हम बनीता लाल अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। आइ हम एकटा फेस पैक बना रहल छी जे हम रेगुलर यूज करै छी हफ्तामे एक दिन। देखियौ, आओर अहूँ सब यूज करू आओर फर्क फेसमे बुझायत, अहाँ सब कमेंट जरूर करब। बहुत नीक होइ छै फेसके लेल ई फेस पैक। ई फेस पैकके लेल की सब चाही अपना सबके, ओकर लेल हम ई ऑर्गेनिक हरदी जे होइ छै, जे ढेपावला हरदी, ओकरा हम पीस के पाउडर बनेलियै, से छी एक चुटकी, आधा चमचा छोटका चमचा से। ओकर बाद ई चना के दालि छोटका चमचा से 2 चमचा इहो हम लऽ लेलियै, ई चमचा से, देखियौ छोट चमचा से 2 चमचा। तहिना ई ओट इहो 2 चमचा हम लेलियै। ई मौसरी के दालि इहो 2 चम्मच, और ई बादाम इहो 10टा दाना हम लेलियै। ई सबके हम पाउडर बनेबै पीस के, ई मिक्सी में ई सबके धऽ के, ई सब धऽ देबै मिक्सी में, ओकर बाद एकर साथे में धऽ के पाउडर बनेबै, मेही पाउडर एकटा बनबै छी। देखियौ ई सब चीज मिक्स कऽ के एहन पाउडर बनि गेलै। ई पाउडर के एकटा एयर टाइट डब्बा में भरि के राखि लेब, और मुन्ना कसि के जाहिमे लागि जाय एयर टाइट डब्बा में राखि लेब। और हफ्ता में एक दिन दूध में धऽ के, कहियो कहियो की कहै छै दही में धऽ के, और गुलाब जलो में धऽ के 2 चमचा के मिक्स कऽ के यूज कऽ सकै छी। एकरा एना के दूध में धऽ देबै। ई बहुत नीक होइ छै फेस के लेल। फेस पैक एहिसँ नीक फेस पैक हमर अपन अनुभव अहाँ सब संगे शेयर करै छी। हम ई हफ्ता में एक दिन अप्लाई करै छी अपन फेस पर, और दोसर कोनो चीज हम नहि यूज करै छी, कोनो केमिकल वाला चीज हम नहि फेस पे लगाबै छी। जे होइ छै ने की कहै छै फेस पैक के लेल, ओ घर में इएह सब चीज बना के यूज करू। कहियो बेसन के, कहियो की कहै छै ई अपने बनायल सबसँ नीक की ई फेस में लगायल करू। एहिसँ नीक कोनो चीज। हनी 2 बूंद एहिमे धऽ देबै हनी। तकर बाद एना मिक्स कऽ के ई एक क्षण एकरा छोड़ि देबै, फूलि जेतै दालि एहिमे, दालि सब। तकर बाद एकरा अहाँ अपने फेसमे पूरा फेस साफ हेबाक चाही, सफा फेसमे लगायब। फेसके एक बेर साफ कऽ लेब, वॉश कऽ लेब, ओकर बाद पूरा फेसमे और गर्दनमे सेहो, गर्दनोके नहि छोड़ब, नहाइसँ पहिले फेसमे गर्दनमे लगाके और 20 मिनट छोड़ि देबै, लागल छोड़ि देबै। 20 मिनट बाद जब ई सूखि जेतै कनि, तऽ फेर भिजाके पानिसँ और हल्का हाथसँ जेना स्क्रब करै छै, हल्का हाथसँ ई स्क्रब, दाना दाना रहै छै एहिमे कनि दालिके, हल्का हाथसँ स्क्रब कऽ के और पानिसँ वॉश कऽ लेब, ठण्डा पानिसँ। आ तखन कोनो केमिकलवला वॉश फेस वॉश सब नहि लगायब, फेस वॉश तखन यूज नहि करऽके चाही। नेक्स्ट डे फेस वॉश यूज नहि करब, सोप यूज नहि करब, और की कहै छै तेसर दिनसँ फेर कोनो फेस वॉश यूज कऽ सकै छी, लेकिन जहिया लगायब तहिया ओकर दोसर दिना फेस वॉश नहि यूज करब। यहाँ सब हफ्तामे एक दिन लगाउ, ई बहुत नीक फेस पैक छै। हमर वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।